यौ आइ अपने से अहाँ होटल लगबै छियै कि हमरा कहि लगा दिअ से पहिले कहू ने खेबै। की बात है, आन दिन सब दिन हम अपने से लगबै छी, आइ कहूँ अहाँके लगा दै ले? सब दिन कहाँ लगबै छलियै यौ, हमही तऽ लगा दै छलियै। हँ जाउ, अहाँ लगा दै छी। इहो लगेलियौ ने। आ की बात है, सपना अपना देखलियै हन की? नहि यौ, एना की भेल? लिअ, एना लिअ। ई बार हम कते सुन्दर से हम बाबू सीख दै छी। देखी तऽ, देखी तऽ, सुन्दर लागै छै। बड़ा नीक लगै छै। बड़ नीक लागै छै ने? हँ। हम अहाँके सुन्दर लगै छी से पहिले कहू ने। अरे अहाँ सुन्दर छी। सुन्दर छी हम? आर बाप रे बाप। जा, एना किया करै छी अहाँ? आइ हमरा मोन होइ छै अहाँके गोदीमे सुतैके। आन दिन कतऽ सुतै छी? आइ 9 दिन तक गोदिएमे सुतै छलियै ने। एना हमरा नहि अहाँ सुतबै छलियै, बुझलियै ने? की बात है, आइ कुछ ज्यादे ही मन कर रहल है, ज्यादे ही प्यार आ रहल है हमरा पर, हाँ? ज्यादे प्यार नहि अबै छै, बुझलियै ने? एगो बात हम कहू? कहू ने। अरे एगो नहि, अहाँ दूगो कहू, चारि गो कहू। हमरा तऽ डर लागै छै जे हमर बात अहाँ मानबै कि नहि से। अरे मानबै ने, अहाँ हमर पत्नी छियै, हम अहाँके पति छी। अहाँके बात नहि मानब तऽ केकर बात मानब? जखन कहै छी तखन तऽ अहाँ गुस्सेमे भऽ जाइ छी अहाँ। नहि हबै गुस्सामे, बाजू बाजू, की बात? बजियै। बाजू। की कहै छी हम? हे, अहाँके माय जे छथि से हरदम हमरा ई नहि बुझै छथिन एको रत्ती जे नव कनिआँ छै तऽ ओकरा केना कऽ हम रखियै, केना कऽ की करियै, खान पान कथी करियै। हमरा नहि, हम देखै छलियै कतेक सुन्दर ऐश मौजके खाना पीना हम खाइ छलियै। से कहू, अहाँके माय लहसुन नहि खाइ छथिन, प्याज खाइ छथिन, ज्यादा मसाला दिअ दै छथिन, नहि किछो नहि। कहै छथिन एतनी कनिआँ तेल धऽ दियौ, ईसभ देबे नहि करियौ, चिकन मटन अनबे नहि करू घरमे। तखन अहाँके की हेतै से कहू ने? हमरा तऽ एक रत्ती नहि मोन मानैत रहैए, बुझलियै? अहाँ जब देखू तब खाली माइएके चर्चा करै छी, आँय? आरो कोनो बात नहि, खाली माइएके खिलाफ करैत रहै छी अहाँ। यौ, मायके खिलाफ कहाँ करै छी? मायके अहाँके खिलाफ नहि करै छी। हमरा जे कष्ट होइए तब तऽ हम अहीँके ने कहब, से कहू ने, आँय? अरे रहि गेलै बात माय लहसुन प्याज नहि खाय माय बाबू, तऽ अहाँके होटल से मंगा देब, खा लेब, आओर कुछो? नहि, होटलसँ कथी? होटलसँ सब दिन जेबै अनै लए, से कहू ने? होटलसँ केना जेबै अनै लए? एक दिन आनि देबै, 2 दिन आनि देबै, सब दिन होटलेसँ अहाँ आनि देबै? तऽ की अहाँ कहैके मतलब की, हमरा कहू। हम अहाँके ई कहै छी जे माय बाबूसँ अलग भऽ जाउ, बुझलियै? माय बाबू से अलग भऽ जाउ? हँ, अलग भऽ जाउ। अलग भऽ कऽ जे सब किछु आनब खाना पीनाके, चिकन मटन लहसुन प्याज, हमरा जे मन पुरत से बनायब, से खायब, बुझलियै? बस इतनी सी बात? हूँ? इतनी सी बात? एतनी सी बात की हेतै? बुढ़िया बढ़िआँ से जे बुझती है जे हमर पुतोहु छी, तब ने हम मानती है। अरे कोई बात नहीं, तो मायो मान जेतै। ठीक है, माय के मना ले। मानथिन ने? अलगे खाइके है। हँ, अलगे खाइके हमरा मन ठीक है, करैए। अलगे खाइ। बुझलियै? और कुछ? नहि, आओर ठीक नहि है। किछो। चुमा दऽ दियौ। चुमा देबै तब जेबै? ठीक छै, लऽ लिअ। एहि बेर पर हमरा दियौ। ठीक ठीक है, जाइ छी की? ठीक छै, जाउ। जाइ छै, मायके हम कहि देबै। हँ, कहबै मायके, बुझलियै ने हम? अरे अहाँ जाहिमे खुश रहबै उहेमे ने हमहूँ खुश रहबै। हँ। की? ठीक छै। बाय। बाय। माय गे माय। हाँ रे बौआ। कहलक की? की भेल? खाना खैलो? खाना तऽ खेबे करबै, बादमे खा लेबै, एबै लंच टाइममे। तऽ कहलक की? तऽ खा कऽ ने जेतै बौआ रे, भूखले किया जाइ छै? खाना छोड़। पहिले ने हम खाना बनाइए तऽ लेट भऽ जाइ छलौ तऽ ओनाहुतो चलि जाइ, लेकिन आब तऽ कनिया टाइमसँ बना दै छथुन। छोड़ ना, खाना बादमे। कहलहुँ की? की भेलो? जे आब जे हम तोरा संगे नहि खेबो, हम सब अलगे खेबो। तू अपन चूल्ही अलग कऽ ले, हम अपन चूल्ही अलग कऽ ले, बुझली? की कहली तू? माने ई कहलियो कि तू भिन्न भऽ जो, हमहूँ भिन्न भऽ जाइ छी, अलग भऽ जाइ छी, तू अलग भऽ जो। अरे मंगला, ई बात जे तू कही सके, कोन मुँह से तू बाजि रहल छी रे? हाँ, एको महीना नहि बियाह के भेलो हन, आइ 15 दिन में कनिया के एला भेले हन, आ तब तू एहन बात बजै से शोभा दै छौ? हाँ, हमरा एगो बेटा पुतौ, आ तो हमे की कलियो हन कनिया के? की तोरा बुढ़वा बुढ़िया दिक्कत देलकौ जे तू भिन्न हो जेबही? मैं हम ज्यादा नहीं सुनै ला चाहै छी, की बुझली? हमर बहू जे कहते हम से करबै। हमर बहू कहलकै कि हम अलगे खायब तऽ अलगे खायब। ठीक हो, ऐसे तो चूल्ही अलग कऽ ले, बस, आब हम कुछो नहि जाइ। रे बौआ, एना सुन, आइ एते कष्ट से हम तोरा पोसलियो पाललियो जे आइ हमर बेटा कि हम शादी करबै तऽ एक चूल्हा पानि देतै, एकर दाना देतै खाय ला टाइम से, आ तू कथी जे छै से तोरा कान में अरे पढ़ा तो तू अभी देलकौ? खाना बनावे वाली नहीं छी, खुद खाना बना के बाबू आइए दोनों प्राणी अपन ते चुलिया कोन मंत्र तोरा पढ़ा देलकौ कान में? कोन मोहनी मंत्र तू पढ़ि लेलही तऽ तुरंते कनिया आइलो तुरंत कहै छी माय हमरा भीन कऽ दे? अभी बात समझे की कोशिश कर, जितने कहलियो सिर्फ तेतने कहल कर और कुछो नहीं। एते बजे पैस पाइल के एते तोरा कलियो, एते पढ़लियो लिखलियो तब तोरा नौकरी भेलो, से माय आइ झूठ भऽ गेलै। आइ माय कोइ नहि रहलै जे अपने बनेतै गा खैतै गा, तू कहै छी हमरा भीन कऽ दे। ई हम किनो नहि हुआ देबो। हम तोरा कह देली ना तू अलगे बना के खो त अलगे बना, हमरा कन्या के डिस्टर्ब नहीं करिया, ज्यादा बात उत नहीं कहिए बस। पैसा के कुछो नहीं जानै छी। बाप रे बाप, ई तऽ एते एते मौगी कथी जे छै से पढ़ा देलकै, कोन मोहनी मंत्र जे कान में कऽ धऽ देलकै कि नीमक नहीं रे नहीं रे सजे खिया देलकै हमरा बेटा के। हमर बात तऽ सुनै लए तैयारे नहि छै। जाइ छियै हम बुढ़वा के कहै लए जे अहाँ कहै छलियै ने देखियौ अहाँके बेटा सब एहन छै। हमरा ओहि दिनसँ तैं हमर मोन खटके जे कनिया 2 दिन मात्र एला भेल तहिए से हम कहियै कनिया है की कहै छथिन, कनिया खाय ला भेल, हाँ भेल नहीं बैठथिन, एना एना बोले। लेकिन हम एहि बातके गौर नहि केलियै, आ गौरो केलियै तऽ फेर हम कहियनि बेटाके कहबै तऽ बेटा तकलीफ मानि लेतै, हम घरवलाके कहबै तऽ तकलीफ मानि लेतै, हम बुढ़बाके कहबै आ नहि कहबै तऽ ई जे छै से बहुत आब आगे बात बढ़ि जेतै। केना के जे छै से हमर बेटा बदलि गेलै। एक की भेल आगे आगे अकेले अकेले बड़बड़ाइ छी? अकेले केना बड़बड़ाइ छियै, आब तऽ दिन जे छै से दुनू प्राणी के पहाड़ भऽ जायत। पहाड़ भऽ जायत? बहुत बड़ा छै से घटना घर में होय वाला यऽ। की भेल? की कोन घटना होय वाला छै? आइ बेटा के तऽ एको महीना बियाह के नहि भेल हँ, हाँ। कनिया आयल हँ, हम्म। दुना मन के 15 दिन एने भेल हँ। आब कथी मोहनी मंत्र बेटा के कान में सिखा देलक कि नून पढ़ा कऽ पिया देलकै, से अबिते अबिते की खाइ छै गे माय, हम ने आब तोरा सबके साथ रहबो, तू आर अपना अलग बना कऽ खो, हम अलग बना के हमरा भीन कऽ दे। आब कहू लोग टोला मोहल्ला गांव घर के सुनते तऽ की कहते, सरो कुटुम सबटा घिनायत की रहत? जाइए बियाह भेलै हन आ कहै छै भीन कऽ दै लए। एकटा बेटा छी तऽ एकटा बेटा साथे हम भीन की हेबै? आँय? कोनो दूगो नहि चारि गो, हमरा तऽ कए गो एकेटा बेटा है ने। केतनो हम कहलहुँ हन तैयो हवे भागि गेलै। कहलियै रे बाबू आइ एते पढ़ेलियो लिखेलियो पोसलियो पाललियो तब तऽ नौकरी भेलौ, से आइ माय बाप कोइ नहि, आ तऽ नहि कोइ नहि, जो हम तोहर बात नहि सुनबो। अच्छा चलू अहाँ बड़बड़ाउ नहि, धिया पुता के मैच ओहिना बजै छै, नहि किछु करतै, चलू। हमर बात तऽ कनिया के कटाउस तें अहाँके जे हम नहि कहलहुँ। आइ कनिया 8 दिन लऽ कऽ से हम अहाँके घोटि घोटि कऽ हम पियै छलियै, नहि बाजै छलहुँ। जे अहाँ कहतियै हमरा एते सुन्दर पुतोहु यऽ, आइ बुढ़िया अथी करि रहल छै। कहियै कनिया ये खाय लए दिअ तऽ जोरसँ बोलि दे, है की कहै छथिन कनिया ये सामान कतऽ छै भाय, खोजि लेथिन ने जतऽ हेतै ततऽ, एना कऽ बोलै छलैया। तऽ अहूँ तऽ कथू बजैत हेबै तहन ने अहाँके कहैया। हम किछु नहि बाजै छलियै, अहाँके नहि विश्वास तऽ अपन पुतोहुके बोला कऽ पूछि लियौ। पुतोहुके हम जाकऽ पुतोहुसँ पुछियै गऽ जाकऽ। ठीक छै तऽ हम बजा कऽ आनै छी, अहाँ बैठू। बाप रे बाप, जुलुम भऽ गेलै यौ। आँय लोक सुनतै तऽ की कहतै? कनिया ये कनिया, की भेल माँ जी? एने आउ तऽ। की कहलहुँ जे हमरा बेटाके अहाँ कथी सिखेलियै? कहाँ कुछो हम सिखेलियै हन। तब जब तक सिखेलियै ने तऽ हमर बेटा ओहिना कहै छै जे माय गे हम तोरा साथे नहि रहबो, हमरा भीन कऽ दे, हम अलगे खायब। ई कहू ये कनिया, ने 2 साल ने 4 साल 1 महीना अहाँके बियाहे के भेल, आँय एको महीना एखन कनिये यऽ, आ तब जे हमरा बेटाके अहाँ सिखा देलियै जे भीन होइ लए, ओना तऽ हमर बेटा नहि कहै छै, जरूर अहीँके चाल हैत। हमरा 2 गो ने 4 गो एकेटा बेटा छै ने हमरा, अगर जे हम भिन्न भऽ जेबै तऽ गांव गांव के लोग हमरा की कहत? सर कुटुम्ब जा के एक रास्ता महीना चले भेलियै देतै। बेटा के विवाह केला भिन्न भऽ गेलै। तऽ एकेटा जे बेटा छनि तऽ बेटा पुतोह के जे दुख तकलीफ देथिन तऽ बेटा पुतोह नहि अलग भऽ जेतनि? कनी अहाँके अहाँके कोन दुख कथी तकलीफ भेलै कयलहुँ? हमरा बतायब ने, अहाँ हम नहि पूरा करब तहन ने हमरा हम कहब। दुनू प्राणी अहाँके की कयलहुँ आ कथी बिगाड़लहुँ? बेटी सब बढ़ि कऽ अहाँके मानि रहल छी। आब ई पहिले हमरा खोलि कऽ बताउ जे कथी तकलीफ अहाँके भऽ गेलै सास ससुरसँ जे एहन बड़ा अहाँ जे छै से मनमे सोचि लेलियै? अहिना नहि होइ छै बेटी बेटी बननाइ, पुतोह के लोक बेटी बनबै छै तब होइ छै बेटी। ई कथी सब एकटा कहै छथिन जे बेटी बनल तऽ बेटी बनलियै, ई की करै छथिन? नहि हम जेना आबक जमानामे नहि हमरा खाना पीना कोनो चीज दै छथि, हमसब प्याज लहसुन नहि खाइ लिए हन। आइ भगवती के घर यऽ, हमसब माछ मछली मुर्गा मसलन जहाँ सब खाइ छै ओ सब हमरा सबके घर में नहि होइ छै। हमरा सबके देवता अहाँ पितर सबके अगर अंटा खाए के छै। मन नहीं तऽ हमरा सब लए अलग बना दिया, अहाँ अपना लए अलग बना के अहाँके से खाओ। बात कहबै ने माय, हमरा ई खाय के मन होइया तऽ अपन जे छै दूरा छै ओतऽ जाकऽ बना उना लिअ, दुनू प्राणी खा लेम आ फेर आबि जायब। तऽ दूरा पर केला जाय बनबै तऽ नीक हेतन कि नहि? जाय ई सब अपन अलग खात, हम अपन अलग खायब, हमरा जे मन फुरत से कऽ के खायब। अलग जे भऽ जेबै, अलग भऽ जेबै खैबै तऽ फेर तऽ इएह देवता पितर छियै। कहलहुँ अपन देवता पितर अंटा छै, केनिये जे छै से हानो नहि जाइ छै तऽ कुछ ने कुछ घटना भऽ जाइ छै। तऽ अहाँ चाहै छी जे घरमे एते बड़ा जे छै से घटना हेतै? तऽ हम तऽ नहि चाहै छियै घरमे घटना, तऽ भने नीक होतन ने। ई सब अपन अलगे देवता पितर के करिहे तऽ हम अपन असगरे ऐश मौज कऽ के खायब। कनिया, एना नहि होइ छै। ई हम नहि भिन्न हुअ देब। एना नहि करू। अगर ई भिन्न जे भऽ जायब अखन तऽ हमरे नहि हेतै, अहूँके नहासी हैत जे केहन पुतहु एलै, केहन पुतहु, कोन गाँवके पुतहु लायल, केहन खानदानके, जे अबिते एलै तऽ भिन्न कऽ देलकै। तऽ आइ जे छै हम भिन्न नहि हुअ देब। हमरा जे छै से दूगो चारि गो आओर बेटा रहिते रहए तऽ अहाँ कनि भिन्नो अपनो भऽ लए जैते। सोचियौ आ हमरा लए सोचियौ। लेकिन एते गो राजपाट आ एते गो धन दौलत हम समटलियै आ अरजलियै केकरा लए? कि हमरा एगो बेटा छै अहीं सब लए ने? आ तब अहाँ केकरासँ भिन्न होइ छियै? एहि माय बाप से, सास ससुर से भिन्न होइ छै? किछो लेल एकटा नहि, खाना खायके लेल, खाना छी छी खानाके अहाँ लेल। की कहै छी? जेहो लोक सुनत सेहो थूके फेकत। नैहरा के आदमी ससुरा सब सुनत तऽ सब थूक देत। कनिया, आइ हम पढ़ल लिखल पुतोह के लिए हमरा कहलखिन जे गे पढ़ल लिखल पुतोह छै, तऽ हम कहलियै जे संस्कारी हेतै आ कि हमरे जते गाँव गमार जते अहाँके बुद्धि नहि है। आइ हमसब नहियो पढ़ल लिखल छियै तैयो साउस ससुरके सेवा केलियै आ जेना जेना हमर साउस कहलकै तेना तेना चललियै। आ ई अहाँ की करि रहल छी? नीक नहि करि रहल छी कनिया। ई नहि चलतन हिनकर, बुझलखिन? नीक कथी नहि हम करै छी, हम बड नीक काज करै छी। हमर जतेक बियाहमे साड़ी देने छै, ई नौता पूरै छथिन तऽ टोटल निकालि निकालि कऽ सबटा ओहिमे सँ दै छथिन। एना नहि हेतन, हम अलगे रहब, हमर सामान कनिया, सब किछु के राखब। आइ अहाँ बियाह कऽ केलियै, आइ पद्मिनी भऽ गेलियै जे हमर घर दुआर बोलै। ई हम हुआ नहि देब। किया नहि हुआ देब? नहि बर्दाश्त होत तऽ चलि जाउ नैहरा। एना नहि हैत, हम हैब तऽ हैब भी। किया नहि हैब? किया नहि हैब? किया नहि ए ए एना केना करै छी? ठीक नहि हेतै। नहि, ए। ई बात बुढ़िया के देखा। बुढ़िया के हम छोड़। हमरा से छोड़। देखी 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 ई कहतो पे पुतहु से लड़ाई करै छै। अरे तू आई आई बियाह भेलौ तऽ आइ तोरा जे छै से मैच छौ। कथी लगे? मारबे ने किया? ओकरा तू मार। देख लियौ। बात से तू लहा तऽ हमरा से बेजा बात तू पहिले से कही। अरे आ छोड़। चुप, ए चुप चुप बेजा बात भऽ जेतै। तू चुप। नहि, ओ मैच छियै। बहुत नहि छै, मैच छियौ। चुप ना तू। मोबाइल चलै छै ई। जते सिखतै से से करत। ई लोल बजबे ताहि जे हमर पुतहु एना करऽ लगै। हम हमरा कहै छी कि समझाउ पहिले। हम जे कहलियै भीड़ भऽ जायब तऽ ई बुढ़िया मारलक, ई बुढ़िया के हम पीठ पर करे। हाँ होबे किया ने? नहीं हंसत रहो ना, होबे। अब हम चल अपना एक तोरा ई बता, हम नहि भीड़ हुआ देबौ। भीड़ के बाद चुप छोड़। ना, चुप ना। अब तोरा घर से हम निकाल देबो बेदखल। हमरा घर से निकाल देबै रे। चल निकल घर से। घर से घर से निकल। मारू पकड़ के। छोड़ दे, छोड़ दे। आप खा लेने देबो खाना के खा। छोड़ देबो तोरा के, भाग भाग बुढ़िया, छोड़ दे बच्चा, भाग बुढ़िया, हमरा घर से निकाल छोड़, देबै। चुप ना। एते बड़ा संपत्ति हमरा लिए ना। निकाल दे तू हमरा घर से। ए तू तू चल जो, चल जो अखन जो। हे बुढ़वा मुनसा, हम चल जेबै तऽ एक चुरुका पानि आनब तऽ गल्ला पर चढ़ि कऽ मसाला तोरे कहने नहीं देतै। आँय? आ कलेजा पर छाती समझा पर रहा बाबू। दालि दरड़ि देतौ। हम तऽ कहलियै छल जे भी नहि खायब, लेकिन आइ के बाद तू हमरा टकिहा नहि। आइ से बेटा माय के रिश्ता खत्म। हाँ, चल चल। जो जरुआ के पहिले धऽ गेल रहए, पहिले बेटा नहि छलै तब आब सएह भरबै लए रहै। ई तोरे लोल के खातिर हमरा ई सब सब भऽ रहल है, बुझलियै ने? ए एहन जे लोल रहतौ तऽ कतौ गुजर हेतौ? यौ आब एना जे करऽ लगल हँ, अखन जे ई उमर बचल यऽ तब तऽ बेटा पुतोह एते गंजन करैया, अखन तऽ बहुते जिंदगी बाकी यऽ। कि कतबो करै छै तऽ बेटा पुतोह के एकटा बेटा पुतोह छौ, आब मान के चली जे भिन्न करतो मारतो गरियतो तऽ ककरा लग जेबी? जकरा अहाँ एना करै छी, हमर बात नहि बजै छै तऽ हमहूँ जाइ छी नैहरा। रहू अहाँ बेटा पुतोह लऽ कऽ सब लऽ कऽ, अहाँ तऽ बाते नहि हमर मानि रहल छी। रहू, हम नहि रहब। सुन नहि हम कहै छियौ। हम नहि सुनम, जाउ।